देखली बाजार में बाबा के करनामा सब। बाबा, बाजार के तो बात छोड़ दो, और जो दू तरफी नजर राख सकै छा, रोड से जेते तकरो सेक ले आब। आई चौरी चादर निकलत है तैयो। ए चौरी चादर ने मोहल्ला है ओइ जा। उ त है। हट के सुंदर छौरी सब है मोहल्ला में, एकोटा जे नजर पड़ जेता तो तू हमरा लत फेंक देबा। एकदम। लेकिन एकटा बात कहियो पोता ना। कथी बाबा? लेकिन तू जर जमान छा, लेकिन पूरे सुखायल टटायल जकन रहै छा, बुझलै? हम जे तोरा जकन रहियै, बुझली? हाँ। तोरा जखन जर जमान हट्ठा कट्ठा रहियै तऽ केस के एक सोटा नियन नी। हाँ। आ एक सोटा नियन नी जब मारियै से तराक छिना लड़की सब छत पर से कूद जाए। तो कते के जान मार देने हो बाबा तू? हो रे गधा, ओहि के मतलब मर नहीं जाए, सोझे फिदा रहे हमरा पर, एकदम पूरे बेइंतहा हमरा से प्यार करे। ओ बुझली? प्यार कर। आ तते रहै छै औरी पर हम गनि नहि सकै छी, हमरा भाँज में हाँ। तते रहै छै। तू हमरा देने रह आ देखै एके महीना में कते हम कर लै छी जोगाड़। तो पोता गूगल बाबा के छी तऽ हमर वाला हवा तऽ कनी ने मनी लगे जेतौ ने तोरा, ओ तऽ स्वाभाविक बात है। बाबा पोता के ओनाहितो कनी मनी छाह लग जाए है। नहीं उ तऽ है बौआ। बाजार में देखली एक से एक हिप्पी कट वाली जे तोरे अपना। ए केना कथी भेल? कते हैंडसम बैठल छी, नहीं देखाइ छी? बैठल छी तऽ अपना लग बैठल छी ने। आ कते सुंदर है बौआ रौ, एकर रूप तऽ लगै पूरा इंद्रासन के पौड़ी जेहन, एकर हिरनी जकन चाल, मोरनी जकन आँख, तिरछी नजरिया देख तऽ हमरा अखन तऽ मन पूरा एकदम विभोर। एहन बात नहि बाजै से कहि देलियौ। नहीं नहीं, कचुर के आके तारीफ करिया। तारीफ कर। हाँ, बड़ सुंदर छियै। बौआ, सोना आँख के कजरा लगे ने, उ तऽ और खतरनाक लगैया। जोरे सार गुगला, तू सुधरा वाला में से नहीं छी। बाबा या पोतो दुओ एके रंग भ गेला। कैला तोरा दिक बुझाइ छै बौआ? अरे सोना के सोना, हीरा के हीरा, मोती के मोती नहीं कहते तऽ की कहते? सुंदर के सुंदर कहते ने। हे बुढ़बा, देखै छ चप्पल? देखै छ तेहनी चप्पल? दुनू दादा पोता के देबा ने तऽ सुधैरे देब। हमरा बाबा के नहीं मारू, हमरा मारबी तो चलते, हम बर्दाश्त कर सकै छी। थामि सकै हम पोता। थुथु रहेगा। हे ए फेर मिलाओ फेर। हाँ जे बात है। यो बगड़िया निर्लज कहीं के भेल न देहे लागल हैं बतीता आदमी के काय अहाँ के उमेर ये ई सब धिया पुता देख के। यो हम कथी कह देलियै से अहाँ ने बड़बड़ाइ छी। दम मर दे कहाँ के, अहाँ के तऽ कुछो मालूमे नहीं है। सब मालूम भ गेलै रे, एक चुरुक पानि लग के तू मर जो, बुझली ने? ए रे अखनी हमर सोझे में तोरा चप्पल लग के मारे छलो छी। रे पोता पिंगला हमरा बड़ा भारी बेइज्जती केलको, से तऽ तू देखबे केलही। एकदम एकदम। ओकरा एक्सपोज करे वाला कोनो फार्मूला लगा पोता। हमरा तखन से बेचैनी जखन बुझा रहलियै जखन से हमरा बेइज्जती केलको ग। अच्छा बाबा, तू टेंशन नहीं लायक उपाय बुझला, हम कोनो ने कोनो फार्मूला अखन ते लगाबै छी। लगा बोटा लगा। ओकरा जाले सबक नहीं सिखेबै ताले हम तोरा से नहीं भेटबै आप करी खातिर। हमर जानो लऽ लेब की भेल? ए की कहू, बड़ जरूरी में छी जान। सुन ना, अहीं बुते होते उ सॉल्यूशन। कोन काम, कोन सॉल्यूशन? कान लाउ ना, कान कहै छी। आय हाँ होतै, लेकिन अभिये जेबै। हाँ अभिये जाय पड़तै, की कहै छी? हम अभी क्लास से अयली से हमरा भूख लागल, हम नहीं जाब अभी। भूखे लागल है ना? हाँ। हम नाश्ता खिया देब। जाय स्पीड में। नहीं नहीं, एगो बात ई ई कोन ढंग के चूल्ही छी? नहीं रहै छै ढंग तऽ नहीं बनाउ। झूठे के समय या सब किछु बर्बाद केलकै। ई अधखिजुआ बना के धऽ देने छै। बाप घर में सिखेले तऽ छलै अथी भेल, एहनो बनेतै कतौ। मन तऽ हिया उठा के ताकि हम फेंक दिया दियौ तऽ चौड़ी में फोड़िए देबै हम। हाँ ने ढंग के छै ने कुछ छै, मुंह कान कनी नीक रहब पड़े। एकरा कर आती उठा से कल कुदरा के फोड़े छ। हां ए दिमाग खराब नहीं कर। फोन ना बाजे छै, कतौ छोड़ दे छै मोबाइल के। लगत के दिए। अते तो इंजीनियरो के फोन नहीं आस तते आबैत रहे सकरा फोन। हेलो हाँ कते धकरै छै। के बजै छियै? ये ये नहीं हम चिन्ह लिए तऽ नहीं नहीं चिन्ह सकली। के दैया ई ककर फोन एलै? बुढ़बा रसे रस घसकि गेल अंगना सँ। हेलो, हम अहाँके पुरनकी लवर। बाबा हो जाना बड़ा सतबरता बनै छल ने पिंगला, ओकर तू अखन रिएक्शन देखिया। ओ होतै बौआ। जल्दी जल्दी, वही वही पड़ी रहिया। नहीं वही वही पड़ी हम एकदम एकदम। हाथे त्रियो दियो। हाँ बोलू ना। ये पुरनकी लभर कतऽ वाली ए पूर्णिया वाली ए हाँ केना नहि चिन्हबै अहाँके नहि चिन्हबै तऽ हेतै लेकिन बड्ड दिनके बाद फोन केलियै तऽ हाँ टाइम नहीं भेटे छलै ना ओहि ला हम अहाँके फोन नहीं करै छलियै लेकिन हम अभियो अहाँसँ बहुते प्यार करै छी अहाँके पूर्णिया वाली गर्लफ्रेंड हाँ आउ ना भेंट करऽ ये भेटा आबऽ पड़तै ए गाछीमे आबऽ पड़तै भेटा नहि कोनो बात हम आबि जेबै लेकिन अहाँ तऽ हमरा जवानी याद दिला देलियै हँ। अच्छा हेतै अबै छी हम इंतजार करू की अच्छा हम अबै छी ले आलू होतै आउ सारा तो काटि देलकै। चल गुड़ बाबा हो हाँ रे पोता एकटा बात तू कहता ए पिंगला बुढ़वा के पूर्णिया गांव में गर्लफ्रेंड छलै हाँ रौ से तोरा केना मालूम छलो रो हमरा केना ने मालूम हेतै पिघला जे ह हाँ आ हम दुनू के नंगुटिया यारी संगे संगे गाय माल चरबियै तो ओकर त जम्मा कहानी सब जो करतूत सब हमरा था य ओना ठीके है सेठ काम चलि जेतै बुढ़वा के कथी भए गेलै अचानक एते दिन तऽ एना नहि करैत रहै बुढ़वा कुछो भए गेलै जहिना बुझाय ये गौ बाबू गौ बाबू पर ये यहाँ तऽ बड़ा टा भऽ गेल छियै ये नहीं ये बियाह से भेलै ने से साड़ी लगेलियै ने ओहि पर कनि नमहर बुझा रहल छी पक्का वएह छियै हे अहाँ से बात करऽ खातिर तऽ मन बेचैन छलै लेकिन नंबर नहि छलै अहाँ एते दिन के बाद केला फोन केलियै हमरा या हमर सोना की कहू हमरा घर सबके दबाव रहे ने ओहि दुआरे ये बाप रे हे अहाँ बगैर तऽ हमरा नींद नहि होइ छल हरदम छटपटाइत रहै छली तेहने हमरो होइ छल यौ हमर राजा ओ बाप हे बातचीत करबे करबे बुझलियै ने हाँ, कनि एनी आउ ने एनी ओना नहि करू ने हमरा एकदम गुदगुदी लगैया राजा डडरी के हे अभी तक अहाँके गुदगुदी होइते ये हैं अब पोता पोती भेल तऽ ओ सब करत नहि एको रति शरम लगैया अहाँके अरे बात छै अहाँ हमर पुरनकी लभर छियै तऽ एक बेर लव कऽ लेलियै तऽ कऽ लेलियै नहि नहि बात तऽ सहिए कहै छी अहाँ हे एगो बात कहू कहू ने एकेटा केला दूटा कहू तीनटा कहू चारिटा कहू चौरी हे अहाँ बेसी बजै लए सीख गेलियै पहिले तऽ अहाँ बजबो नहि करै छलियै नहि जमा अही के नकल कऽ रहल छी सुनू ने कहलियै चौरी चाचर छै भेट लै छी अपना सब चलि देबै ओ तऽ भेट घाट भेल और केना छी सब कुछ बढ़िया छी ने हाँ एकदम सब किछु बढ़िया अहाँके देखलू तऽ आरो हम जवान भऽ गेली ने लेकिन अहाँके शरीर हमरा बुढ़वा के कहै छलै ई बुढ़वा बोलू बुड़बक है खूब बेस्ती उस्ती केलकै आ देखियौ अहाँ जे कनिका फोन कऽ देलियै हाँ। देखियौ ई बुढ़वा के करतूत अरे ओकरा घर में आदमी नहीं है ओकरा घर के आदमी के लाइक के लोग बुढ़वा के बेइज्जती करत नहीं नहीं बढ़िया बात सोचलियै अखनी चलो चलो ओकरा घर के आदमी को जानकारी दऽ दै छियै चलो चलो अहाँ ओहने के ओहने रहि गेलियै हो ये हमर राजा पिंगला ये हमर पिंगली अहाँके कनि गाल हम चुमली ए, दूर जाओ हमरा लाज लगैया हे एना करू ने हमरा कतऽ घीच के लऽ के जाइ छियै अहाँके बुढ़वा कहै छल हम बरसत बरता छी हमरा बाबा ला बहै छल आ चलू अहाँ बुढ़वा के देखा दै छी करनामा की की भऽ रहल है अखनी की करैयो आउ ना। बुढ़वा टेंशन नहि देने रहै हे अहाँ ओहने के ओहने रहि गेलियै सुनू ने हे एक बाजी मुँह देखा दू ने ये बेसी दिन पर जे भेटले के से हमरा मुंह देखबे लाज लगैया हमर सोना हे अहाँ एना नहि करू ने एक बेर मुँह देखा दिया ना अरे सार तोहर सत बार ताके पैसा बगरिया अरे का केना हा बाबा लाल सार कनिया। भेज के आवाजो ने फूटे एकरा हाउ फुटते केना के सार के खोल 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 तू जल्दी रे तू तो हमरा खत्म फोन करै करके छियौ। बेवकूफ बनेले बेवकूफे ने जम्मा जे तोहर सतबरता छलै ने अपना आपके सतबरता रौ सार तोरा तऽ अखन जे झंडा मेला हम लगेबो अरे बाबा बगरिया बगरिया बात सुनू ना हे पकड़ू। बात सुनू ना हम ते देखो कते खराब आदमी नहीं छियै ये रौ सार कते तू दूध के धुअल छा से अखन ते तोहर परीक्षा हम लऽ लेलियो हे बुढ़वा चुपा हमरा जने भागो फोन पर केना लसिया लसिया के बात करै छल हाँ बाबा, तोहे हाँ। फोन करै छली हाँ। अरे बाप गई तोरा गई तोरा नीक रहे तो हाँ तोरा नीक नहि आता बूढ़ में जे प्यार करै छौ हिनका कनियो लाज शरम नहि छै लाज शरम उठा के पी लेना छै निर्लज्जा बुढ़बा एहन कोनो बात नहीं छै कनिया तू हम तऽ नहीं विश्वास सोच कर। रहियै जे हमर ससुर एहन निकलत एक नंबर के खरा चुगला कहीं का आ देखियो कन्या कन्या सुना ना आ बूढ़ में तो तू सुनबे कर रहा ओइ लचा हमरा से किस मांगे छले निर्लज्जा एको दिन लाज हो जाई साला के बेलज्जा तू तऽ हमरा सबटा मिल के फंसा देला ने कहाँ फसेलिए ग अखनी रियलिटी भेल ग बेटा के कहतु ना फोन करके बियाह करा दे तऽ बड़ शौक चढ़ल छै एकरा हाँ कन्या कह कह सार के बुढ़ारी उछाल मारे चार गुगला तू तऽ हमर बगरिया छी हमर बेजत किया करै छै आ ओहि दिना जब हमरा बेजत केने रही ओते गोला के सामने में तऽ ताहि के परिणाम छै ई जमा अपना आर के कथी काहे कते बोलू बिगड़ल है बोलू हाँ यह ई बारह काम के कुकरम सब भरल तऽ तू चारे चार आ छोड़ दो छोड़ दो मारहानी जा तऽ बढ़िया के तो खल गा दू हैं। तोरा तऽ स्वर्गो में ने बास है तो मोर बात ये हालत तोरा चील कौआ सब कुत्ता नढ़िया सब नोच नोच के खेतो रहो झूठ ओतऽ बाजी देले पड़ोसिया नहीं रहे तत चुतिया कहाँ सीखा सीखा हमरा बाबा से कुछ सीखा ला पेन्ह हम कैला लेबै उ कहीं ना कुछ रहो चल ना साहेब लीला दे जकर बेटा के कह रहा तभी बुढ़वा ठीक होतै कनिया हे तेहन कोनो बात नहीं छै ई सार हमर पुरनकी लभर के याद दिला देने रहे तहि दुआरे नहीं तऽ ई सार गुगला के तऽ हम तोरा तऽ हम देख लेबो बुढ़बो सब रखे छले लभर चलतै ना कथी मुंह ताकै छै टुकुर टुकुर ल जा ठोटिया का ओला जता ई हेर एक अरे सार तोरा देख लेबो रे तोरा गुगला। सार मार पैर छोड़ दे छोड़ दे चलो अरे आइ बाबा आइ हम तोरा निकाल लेब। बाबा आगि देबो, हे। घर में सार आगि लगा देबो आ, छोड़ दे छोड़ दे बाबा एकटा चीज कहता हाँ पक्का तब तू लभर रखने छ अरे बौआ केना खोलबे छौ बाल छौ छोड़ ना जाने मन खुश आब हमर लभर एहन रहै हाँ। कि अन्हरियो घर में लाइट मारे ओहो ओ पता तऽ केना समाप्त भऽ गेल कि अछिते है तो जहिया से समाप्त भऽ गेलै ने हाँ। तहिया से तऽ हम घिघरी काटि रहल छी हाँ नहीं तो तू एकरे जिका लगा दी ना टंकी हम बुझे छी बात चला नहीं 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 हे लवलिया ठीक है आप जाओ होते हम अपना बाबा के कनी केयर कर ला होते बाय बाय जान ला।